काढ़ा। हम अपन धुन में चलल जा रहल छलहुँ पूब दिस, दुनू कात देखैत जे लॉकडाउन में कोन दोकान खुजल अछि आ कोन बंद। अचानक सोझाँसँ एक गोटे आबैत दिखाई देला। हम दूरे से हुनका चिन्ह कऽ डेरा गेलहुँ, सोझे पलटि गेलहुँ। हुनका हम सोशल डिस्टेंसिंग मेंटेन करैत बीतल 20 बरिस में तऽ कहियो नहीं देखने छलहुँ। हे भगवान, नहीं देखने होइत, नहीं देखने होइत। हम मने मन ई विनती करऽ लगलहुँ। तखने कान में हुनक आवाज पड़ल, कियो कतऽ जा रहल छी आ हमरा देख अहाँ पलटि किया गेलहुँ? हम धरा गेल छलहुँ। कहलहुँ जे तरकारी लाबऽ जा रहल छलहुँ, झोरे बिसरि गेल छलहुँ, मन पड़ल तऽ घुरि गेलहुँ। अच्छा अच्छा, तखन चारू कात कोरोना महामारी पसरल छै, प्रतिरोधक क्षमता बढ़बऽ लेल अपने की की कऽ रहल छी? जकर भय छल वएह भऽ रहल छल। आब ओ कोनो काढ़ा बतेता से हमरा बुझल छल। आगू बजला, कम से कम घरेलू नुस्खा तऽ अपना सकै छी ने। एगो काज करू, एगो कटोरा में आधा कप दूध लिअ, ओहिमे 4 कली लहसुन पीस कऽ मिला दियौ, 1 चम्मच हल्दी, 2टा लौंग, आधा चम्मच पीसल तीसी, कनी चिन्नी, तेजपत्ता के 2। हम हुनक बात सुनि कऽ तऽ रहल छलहुँ। हमरा तऽ प्राणक चिंता होइत रहे। काली मिर्च ई घोरि कऽ 3 बेर रोज पियब, 3 दिन धरि तऽ कोरोना की कोरोनाक बाप किछु नहि बिगाड़ पायत अहाँ। हम करब, आइए हम कहै छियै घरे, हुनका कहलहुँ। मुदा मने मन इएह सोचलहुँ जे कोरोना किछु बिगाड़े नहीं बिगाड़े, एहि काढ़ाक सेवन सोझे ऊपर पहुँचा देत। खैर जे होय, हुनकासँ पिंड हमरा आधा घंटा बादे छूटल। काढ़ा। काढ़ा नीक चीज अछि। शरीरक प्रतिरोधक क्षमता बढ़ाबऽ में ई एकटा महत्वपूर्ण भूमिका निमाहैत अछि। मुदा ओ प्रामाणिक होयके चाही, मतलब काढ़ा में मिलायल गेल सामग्रीक एकटा उचित मात्रा होइत अछि। अनेरे ओकर मात्रा के बेसी या कम कयला पर फायदाक बदला नुकसाने भऽ सकैत अछि।